हेलो, केना छी? ठीके छी। अहाँ ठीक से छी? ए अहाँके तऽ बाते उठने रहै। अहीँके हमर याद अभी हमरा नहि, अहाँके याद अबै है। अब याद अभी तऽ कथी करी? आइए बजाय तऽ चलि अबै से। कहलियै सुनू ने, पाइ कहिया भेजा देबै? केहन बात बजै छी यै? आ घरे टॉयलेट नहि बनेलियै यऽ। अगिला महीना भेजेने छलियै से पाइ सब ओहिमे लागि गेल, तैयो तैयारी नहि भेल। आ कनि मनि कर्जो नहि रहि गेल। हमरा नहि निमन लगे कोइ तगेदा कऽ। आब केना भेजब से अहाँ जनबै। पाइ तऽ भेजाबऽ पड़त, खर्च नहि होइए। बाबू है, माय है, हम छी, बुढ़बा बुढ़िया है। बुढ़बा बुढ़ियामे केनका खर्च होइ छै? आ हमरेमे नहि होइ है। तऽ अहाँ कथी चाहै छी? अहाँ ओतेक कमाइ छी आ हम दुख काटिके रहू? ओते दिन तऽ दुख करबे करियौ, आइयो हम दुखे काटू तब तऽ नहि। से तऽ कोनो चीजके कमी नहि। हम कहियो कहली बाबू माय बड़ बढ़िया है। आ कहाँ से फोन दिए? चौरी में गेल है। हाँ न है, सब चीज बड़ बढ़िया। बौआ के फोन है, कनि लाबऽ ने, बात करै छी। धऽ देलखिन माय। बच्चो से नहि बात करऽ दै छै हमरा ने। तब धऽ देलकै तऽ अपने हमरा बुझायल चौरी में चलि गेल छी, घरे छलियै। की कहू तऽ नम्बरो दा ने, हम बतिया लेब किन्हियोसँ। केनियो से केना जती? दोसर कोई के कह बतियाए लागी। आ काल्हि फोन करती तऽ हम बजा कऽ सबसे पहिले हिनके बात करा देब। बात करा दिहा, बहुते दिन भऽ गेल। ठीक है। हम कहलियै अबै छी कनि बौआ से बात करे की कह, देखियौ धऽ देल। तऽ लगा दहो ने, कनि बतिया लेतै। नेपाल में जे लगा दिए ओहन तऽ कार्ड लऽ कऽ बतियाई है ने। कार्ड खत्म भऽ गेल होती तब ने धऽ देलकै। है नाइटा बात करै छी। बाबू माय बतंगर बनेले, तंग कऽ के हमरा धऽ देले। हमर दिमाग खराब भऽ गेलै घर में एको रत्ती। मम्मी, आब हमरा मन नहीं लगे घर में रह में। अपने तो उ नहीं विदेश है, लेकिन अहाँ सब हमरा चैन से नहीं रह दै छी। सब चीज में हम ही बदमाशी करै छी। देखै छी, बतियाहू लाई कहलियै तऽ कहै छै तंग कऽ कथी दै। कहि देलियै हम आँय? नम्बरो मंगलियै, सेहो नहि देलकै। नंबर दे, बात ही नहीं करऽ दिए ला चाहे तऽ कथी कर दिया हम? अच्छा चलू, भगवान के कृपा है। कतौ रहू, निमन रहू। निमन रहू बढ़िआँ से। सब दिन आई काल्हि आई काल्हि। नया टॉयलेट बनबियै दीदी? वो मार्बल वाला। तऽ पहिने बड़ दिक्कत होइत रहलैए, जाय पड़ि देलियै उम्हर पोखरि दिस, आब ठीक भेलै। हाँ, गर्मी लगे है। हाँ, बहुत गर्मी है तब। गोर लगै। बौआ छी। शुभ आशीर्वाद। की समाचार? ठीक था ना? हाँ, सब ठीक है। मम्मी सब केहन हवा? सब बड़ बढ़िया है। अहाँ सब, बौओ सब बड़ बढ़िया है। अहाँ सबके ठीक है ना? हाँ हाँ बौआ, ठीक है। बड़ गर्मी है। गर्मी है तो बौआ अभी जा जा, घर में चला, घर में चला। बैठा बौआ, जा। इधर धो बैग ला, जा घर में। चल। जाओ जाओ बौआ, जाओ। बहिन छै। हाँ दीदी। आगे बड़ लेट कऽ देले आबऽ में। खुशी रह। हाँ, बड़ लेट हो गेल। चलू ने, पंखा में बड़ गरम लागल होय। बाप रे, कते घमा गेलियै ने माँ। चलू चलू चलू। देखी ने बहिन, कते बाड़ी झाड़ी में तरकारी फरकारी सब छी रोपले। देखी ने, सजमन फड़ल हौ, करैला सबके लत्ती हौ। ज्ञान बड़ फड़ल, एगो तोड़ के खा लियो। ये तऽ का आन बिरान के जे तो पूछी छै। तोड़ ने, जे मन होइ छै से तोड़। पाकल तोरा, पाकल पकल का तोड़। हाँ ना। पकले है की? दीदी, कांचे आम खाए के मन करे हमरा। नहीं, पाकल तोड़ ना, तोड़ तोड़। हाँ। पाकल आब। देखी छी, दूध लगले है। नहीं। देखियौ। कांचे ये मारे घूलल है, देखी तऽ कहै छी काँचे है। हे मारे, पाकल है तऽ आब काँचे है ई? ये अभी कहिया पकतै? हमरा काँच खायके मन छल। काँच नहीं को खट्टा खैबे पाकल अछि में, चल चल। दीदी, कांच आम ओहि दिन आनि देने तऽ मारे रहै दर्द भेल एकरा, अभी फेरो कांच आम खाइ खाइ करी। ये चुप, आबर बजे। चलो ने मन, काट के खियाबी छिया। चलो। ए बड़ है लेकिन तरकारियो उरकारी दीदी बड़ रोपने है। मम्मी, कथी करै छियै? बाप रे बाप, आम नहि ने तोड़ियौ। इहे तऽ दूगो आम लटकल है जे पकल है। कहिया से हम नजर गड़ेने छी जे आइ पकतै तब पकतै। कोनो चीज नया फल अबै है तऽ घर के धिया पुता खाइ छै कि पहिले बुजुर्गे आदमी खा लेतै? बड़ सेवा केने छी आमके। हमरा खायके मन केला, पाकल है तऽ तोड़ि लै छी। देखियौ तऽ। हँ हँ हँ। हम कहलियै तऽ कहलकै बोलू आम बोलू हम अपने खायब, आ देखियौ तऽ बहिनके तोड़ि कऽ खिया देलकै। आँय? कहियो देखने न है से देख रहल है तऽ हमरा अहाँके वैल्यू कर। कहू तऽ, हम कहलियै कनि एकटा आम खायब तऽ कहि बोलू हम खायब, आ बहिन बहनोइ लए कते है? कहै छै जते खेबा ओते खा न बोलू, तोरा न से कहै छै बहिन। तोरे बोलू बाड़ी हो। बारी हो। हम सब अनबिरन भऽ गेल। भइए गेल छी। देखै छौ केना दशा करै छै? हे भगवान। मेहमान। हाँ दीदी। अब एते दिन पहली तऽ अहाँके दीदी थोड़बे अहाँके सुखल पुखल खियाइत। लू, 1 किलो मांस लाउ ग। ए, अच्छा ठीक है, भाड़वे पैसा आबे दीदी? हाँ, खुदरा ढुआ नहीं छलिए घर में। अच्छा ठीक है, लियो अहाँ बतियाब, हम अबै छी बाजार से मांस लगे। होते मेहमान, जाओ। कहू तऽ, आँय? हँ। कहियासँ कहै छियै कनिया माछ मंगाबऽ, माछ मंगाबऽ, तऽ माछ लए पैसा नहि निकले। आँय, आइ बहिन आ बहिन जमाइ एलैए तऽ पंसहिया भाड़ू निकललै माउस लाउ। आँय, ओते दिनसँ धोती फाटल है से कहलियै धोती दे लागे तऽ कहे सी दियौ ने बोलू। आँय, बेटा जनमैली हम आ सुख करतै कोइ और? एना कहीं होतै? की करबै, देखै छियै ने जे अपन जे कोइ आयल तऽ सीधे एकदम हजरिया पंसैया निकलै छै। हम कथी कहू, कथी? अहाँ कहै छियै ने कि चुपे रहू, चुपे रहू। हम कते चुप हो? आब हमरासँ बर्दाश्त नहि हैत, बुझलियै कि नहि? ओते दिन हम चुप छलियै। हम कुछो कहै छी तऽ कहै नहि करू, आ एना से एना होतै बोलू। आम लए कहलियै तऽ आम कहै बोलू हम ऐ हम खायब, अहाँ तोड़ि कऽ खायब बोलू। ओहो लागी बहिन एलै तऽ आम तोड़ि कऽ देलकै कि नहि? देलकै, लेकिन भोला के माई, कथी करबै, बर्दाश्त करू। अहाँ भोला के माय, भोला के माय करिते रहू जिंदगी भर। अब की कहै छी, बेटा बाहर है आ पुतोहु के ओना कहबै, कुछ कहबै तऽ नहि ठीक होइ छै। हम आब नहि बर्दाश्त करब। हमरा कहे पड़तै आब, नहि तऽ अपन घर ने घर्रा भऽ जायत। से तऽ देखऽ पड़ै हबे। बुझलियै कि अहाँके नहि? अपना भाई भौजाइ लए, अपना बहिन बहनोइ लागी पंसहिया हजरिया निकले है, ओहो नेपाली ने भारू। भारू देखलियै यऽ। आ हमरा सब लए हेबे नहि करल। अच्छा हो। बुझलियै कि नहि? हमरा से नहि बर्दाश्त होता। कुछे दिन बर्दाश्त कऽ के रखू के लागी, अब बौआ आबे वाला है। अइते तऽ एबे करतै कि नहि? आँय, कहू तऽ, बेटा जनमैली हम, ई बातो नहि हमरा करऽ दै हबे? आँय? हँ, देखलियै, हमहूँ कहली जे नम्बरो दान हम बतिया लेब, सेहो नहि दै छै। हम कथी करू? हमरा से नहि बर्दाश्त होइए। बहिन, फेर वही है। निमन से जाब ने मान, उकताई के न है। ठीक है, हम स्थिरे से जेबै। ले धो ले, गोर लगाए धो। सारू के फोन अथी तऽ कहि देबै। ने मान। ए, चलो बदलो। धलू, रास्ता पर भूख प्यास लागत तऽ खाय पिए जाय। जाइ छी माय। जाउ। जाओ बाबू, बढ़िआँ से जइहा। होतै। चलू चलू, रौदा बनि जेतै, चलू। अगला महीना में आब ने मान। अच्छा होतै, चलि आउ। बेटा जनमेली हम आ सुख कर तू? हम पूछै छियो, हम कहलियै बुढ़वा के धोती किन देला तऽ कहलो पैसे नहीं हबे। आँय, कहिया से कहै छियो माछ लाबा, माछ लाबा, तऽ कहै छौ पैसे नहीं हबे। बहिन बहनो अइला तऽ पंसहिया तू निकाल के देल हबे भारू मौसे बोलू लाग। आँय, ई बुढ़वा बुढ़िया के एते बच्चा जेहन सेब नहि छियो गाछ के हम। आँय, से एकटा आम गेली तोड़ले तऽ तू हमरा ओतऽ जाके कहि देला कि आम बोलू रहा दियो बोलू। हम पूछै छी मम्मी, हमर बहिन, हमर बहिन दामाद सब दिन अतै? नहीं नहीं, सब दिन नहीं। तऽ हम तोरा लग कथी छी? नौकरनिया छौ तोहर? अहाँ सबके खाय पिए ला हम नहीं दै छी? तू तऽ तते दै छस तऽ हम जानै छी कि नहि। हमेशा घर में काई किच किच काई किछ बाबू आब हमरा अति भऽ गेल। आब हम एहि घर में नहीं रहबै, एहि घर में मम्मी अपने रहल जाओ, हम सब सामान लऽ के हम जाइ छी जनकपुरे भाड़ा लऽ। नहीं नहीं सुनो सुनो, जनकपुर जाइ छ भाड़ा। ओहन काम नहीं कर। सुनो एना नहीं कहियो, एना जे कहबै ना तऽ भाड़ा में जे चलि जती तऽ हमरा अहाँके शिकायत होइत। देखै छी रे लोक भाड़ा में लोक के बेटी पुतोह रहै छै तऽ नहीं ठीक लगै छै। हम सब जानै छी, हम कथी करू? आ 10 गोरा में गांव समाज में हम सब बुझे वाला लोग छी जे हमर पुतोह चलि जाइत बाहर नहीं जतै, घरे में रहतै। कहू तऽ ई कतऽ के नियम है? विदेश से फोन अबै तऽ बच्चा से बातो नहीं कर दी हवा बेटा से, हमरा मन में दुख नहीं लागल है? दुख तऽ कतेक लागल है से तऽ देखलियै नहीं अहाँ, जे फोन मंगली जे कनिया नंबर दा जे हम बात करै छी से नहीं देलक। हम कते बर्दाश्त करू, हमरा नहीं होइया बर्दाश्त। तोरा तू जे मंगल हो आम एगो तोड़े। ठीक है बाबू, गाय गीत के सब दिन नहीं गबो आ बजाइले गीत के नहीं बजाबो, हम जाइ छी। नहीं नहीं तू जा नहीं सकै छा। नहीं हम चल जाब त मम्मी अपने खुशी से रहब। नहीं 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 कोनो चीज के दुख त नहीं होती नहीं, ताहि दुआरे हमरा गेले में ठीक है, जाइ छी डेरा भाड़ा लेब अपन पाई पठती वही रहब चैन से। काय किच किच में हमरा अति हमरो भ गेला नहीं रह जाइ छी। भोला के भाई नहीं जाइ दू, हम जाबै नहीं रहबी, हमरा रहने अपने सबके बड़ दुख है। नहीं जाइ नहीं छा। बकरू जा बैठ तू घर जा में, छा कतऽ तू? हैं तू जा नहीं सकै तोरा छा। हिम्मत छौ कि हमरा घर लेंग के तू देहरी लेंग के तू जेबा? तो जायब ने, अहाँ सबके नहीं निमन से रखै छी, हम तऽ अपन डेरा लऽ के हम अपन रहबै। हम तोरा जेहने मन होइ छौ तेहने रह, रह बुझला कि न? हमरा पर चढ़ जा बरू, हम नहीं कुछो कहब। तू घर से बाहर जेबा? तू कहै छौ जे माय घास काटि के ला दू तऽ घासो काटि के ला दै छौ। हमरा के जे बाबू बालू चालि देला बालुओ चालि दै छियै, तोरा केहन तकलीफ होइ छौ कहत तऽ तू घर में बैठ। नहीं नहीं दुनिया के नहीं देखे है। हाँ घर छोड़ के जाय जाने छियै। अभिये कथी भेलै 10 दिन पहले के घटना, बहुत मुश्किल है। अकेले लके घर भाड़ा लके रहै छलियै, मारि देलकै पीट देलकै, सब गहना जेवर छीन लेलकै। हाँ नहीं जा तू। लोग की कहत हमरा? प्रतिष्ठित लोग छी हम सब। 10 गोरा तुरंत हंसि देत। तोरा जेहने मन होइ छौ तेहने घर में रह, हमर घर लाइन के तू नहीं जा सकै छा। बेटा बाहर हवा लोग की कहत हमरा? बेटा आते तऽ तू अपन भीने रहिया, जे मन लगतो से करिया, से करिया, हमरा सबके छोड़ दिया। तोरा मन लगे छौ कि हम एहने सासु ससुर के राखी तऽ तू राख, हम तोरा नहीं कुछो कहब, हमरो इज्जत हब, बुझला कि नहीं? माछ घर को ला देल तऽ लाइए नहीं दै छौ, कुछो लाइए नहीं दै छौ, तऽ हम सब कुछ कहै छियौ। घर में रह बैठ, हमरो सबके शान मर्यादा है, इज्जत है। कथी करी? समय बेरा खराब है, अभी चुप रहू। नहीं नहीं दुनिया नहीं देखै छी, अपना सब तो देखै छियै ना। देखै छियै। बेटी पुतोह कथी जानते? गरीब घर के बच्चा इनका धेली हैं, हम नहीं जानली केना भऽ जेतै, लेकिन आब की करबै, सह तऽ पड़तै हमरे सबके कि नहीं? सह पड़तै। आबऽ दियौ बेटा के, आबऽ दियौ जे करतै से करतै, ताले तऽ बर्दाश्त कऽ रहै पड़तै कि? हाँ बर्दाश्त कऽ रहू। हाँ सुनू, उ जे अतै ने बौआ तऽ अपने ठीक करतै, आ नहीं ठीक करतै तो हम ही दुनू गोरा अलगे रह, भिन्न कर देबै ओकरा, अपन कमा के खियतै। अभी तत्काल हम अहाँ चुप रहू, समय बेरा नहीं ठीक। हम तऽ चुपे छी, हम कहाँ बजै छी, एते अपन तक जे करतै से छोड़ू। हाँ